अंगना में आना, धीरे धीरे से मेरे कल पर नहाना, कदली लगी है बहुत पुराना, कहीं तुम ना पिछड़ ना जाना। बता छी। की भेल? हमरा कल पर तऽ सालो के कदई लागल छै आ कहियो हम स्लिप करबे नहि केलियै। अहाँके की बुझाइए, अहाँके कल पर हम स्लिप कऽ जायब? नहि नहि, ओ तऽ ओनाहिते हम कहलू, ओरिया के नहायब सोनायब। ठीक छै, चल। चलू चलू चलू, अंगना आबि गेलियै आब। मेरा बेटा के बियाह होएगा, मेरा बेटा के बियाह होएगा, वो तो हमर पायल छनका के आएगी, घो के तान के आएगी, आ ससुर ससुर हमरा कहेगा, हमर बेटा के बियाह होएगा, हमर बेटा के बियाह होएगा, हमर बेटा के बियाह। बाबू हो, हो बाबू, गोर लगै छियौ। ए हाँ हाँ। गोर लागू, गोर लागू, बाबू के गोर लागू। हाय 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 हाय। पुतोह क्या के, पुतोह के आशीर्वाद दहाक ना। अरे बा, पुतोह तू का के लाएला? हाँ। हाँ। रे बाप रे रे रे, दोसरा रिश्तेदार के हम की जवाब देबै रे? तो हम की करिए आय? पिछला बेर लगेलक तऽ लॉकडाउन लागि गेलै, एहि बेर बियाह लगेलक तऽ कहाँ ना डीजे नहि लऽ जेतै, तऽ हम सोचलहुँ अपना मन से बियाह किया नहि करू चुपे चुपे। देख, ई बात एकदम किन्ना न हुए ना बाऊ। तू की समझ लेला है ये? हैं बाप के आयरा नायरा ना तू खैरा। नहि हौ बाबू, तू सोचै छलक ना पुतहु आयत अंगनामे, तऽ आबि गेल आब। तऽ हमरा विचार से एतै पुतौआ जेतै? की हेतै हमरे विचार से चलि एलै तऽ? तोरा जे- विचार नहि चलतौ। रुकू, रुकू। की? फोन आयल छै। ए ककर ककर बात कली। हमरा बड़का बेटा के। हँ, कली कली। आय। हाँ, बोल बाबू। बड़का बेटा के एकर फोन आयल है? हाँ? हँ। अरे बाप। की कहै छै? देखियौ, छोड़ा कोन छै रे, पार्लेजी कीन दितियै ना। देखियौ, बाप रे, हमरा बुझाइ है कि बहुत धिया पुता पहले से है रे छड़ा। बाबू ने सुना ना। की? बोतल में मीठा घोर घोर के बउआ के पियै है, रखी है। मुँह तो रात में ना तो बिछौना के सूखल रख दिया। ठीक छै, हम बहुत जल्दिए तोरा बजा लेबो। छोटका के नीक जकाँ रखिए, हमरो छाती कनकनाइए, बच्चा के छोड़ के एलिए, लेकिन हम जल्दिए बचा लेबो। ठीक छै। आब चलि एलियै तऽ आब बजा लेबै। छोटका पर ध्यान दिहे। हर किस न हुआ दबो। हाँ। ए रुकू ना, रुकू ना। हाँ, की भेल? फोन एलै। अच्छा, बात करू, बात करू। वाह, ई अखने बियाह केला भेलै हन आ फोन आबे लगलै। हमरा तऽ बुझाइया ई मौगी फरॉड है। हेलो, हाँ बोल ना छोटका बौआ, कोन छौ? अरे वाह, बियाह भेलै अखन तऽ बच्चा भेलै कखन? अरे बाप रे बाप। बौआ रे, एगो पार्ले जी कीन दही ने, हमरो करेजा फटैया छोटका ला, बड याद अबैया ओकर। बौआ रे, सुन न, कनि दिनके बात छै, हम घर दुआर देख लै छियै तऽ तोरा तीनो भाईके बजा लेबो। दीदीके तऽ बियाह दान भऽ जेतै, तीनो भाईके लऽ अरे के। बाप, एहि के मतलब जे है मौगी के तीन तीन गो धिया पुता। हरगिज न हुए देबै हम। हमरा बुझाइया छड़ा बियाह हल मौगी के उठा के लऽ आयल हन। रे रे शर्मा। की भेला? ए, ई तू की करही रे? ई तीन तीन गो बच्चा वाली मौगी के तू घर में उठा के लऽ एले हन? बाबू। हैं? बाबू। की आ रे? हम तऽ भगवान छियै, बुझला? भगवान? हाँ हो। से कथी के भगवान था रे? से ई ई ककरो ककरो मिले है कर बनल घर आ जन्मायल बेटा। बाप रे बाप रे, की जवाब हमरा देबौ तोरा कपार में मूसा की के? लिखल छलै देखलक नहि? ए, आँय? की? रुकू ने, हमरा बहिनके फोन अबै छै। हाँ, बात करू ना। हेलो। बाप रे। हमर ननद फोन करने छलै वह की ओकर नंबर ब्लैक लिस्ट में छै। हाँ, बाज ने। तऽ बेटीके बियाह छै तऽ हमर मानसा जानतै ने, ओ मर्दाबा हमर एकोटा कहना मानैया? हाँ, बेटीके बियाह छै तऽ उएह ने जोड़ चित करतै कि हम कमा के आनबै? हाँ, हमरा ओहि न मर्दाबा से मतलब यऽ, ओकर जन्मल बेटी छै, अपन छौड़ीके बियाह दान कऽ दौ, सएह घर जतै। रख। हाँ। बाप रे, बुझा जाई मौगी हमरा जे है जमीन जथा हर पे लायल हन, हमरा बेटा से बियाह कऽ के नाटक कऽ ला चाहे हैं, लेकिन हर किस ने हुए देबै हम ने। ठरवा। की भेला? रे तू ई कोन काज कऽ के चलि एली रे? की भेला? तोहर फूफा के, मौसा के, दीदी के की जवाब देबौ हम? हम ककरो ठीका गछने छियै? हैं, हमरा पसंद से, हम अपना पसंद से केने छी, तऽ ककरो की जेतौ? सुनू ना। ई सुनते हमर ई रिश्तेदार सब तऽ की कहतै? ये की कहतै? हमर पसंद है, हम अपन राखब। सुनू ना। हाँ। तखन से ठाढ़ केने छी, कहलियै की की? छोटका छोरा हमर कोने छी, ओतऽ से करेजा फटैया। कहलियै चिंता कि नहि करू। घर दुआर देखा देती तऽ तीनू के जेठका मझिला सबके बजा लीती एते ही। ए चलू अखन ते देखा ए दे। ए, खबरदार आगे नहीं बढ़े ने बाबू हम। किया हो? ई कोनो धिया पुता के घर में हम नहीं टपे ने बाबू जीता जिंदगी। एक राती आगा बढ़ला तो से लाश पर से गुजरे पड़ता। हैं? यहाँ की चाहे छी कि दोसरा मर्दवा के जन्मायल धिया पुता के हम अपना गोदी में खेलेबै? तऽ ई सएह बुढ़ारी में सएह हमर ई भेलखिन तऽ बाल बच्चा के कोन रखतै की? हाँ। आ अहुना ना बाबूजी, हम दिल से हिनका सएह मान लेले छियै की? हाँ। दिल से माने से नहीं होय है। ई सएह अखनी ना एंट्री केलक हन अहाँ के दिल के अंदर। हाँ, तऽ अखने ही हमरा दिल के भीतर घुस गेलखिन। तू ही मेरे से हो, मैं ही तेरा बहू हूँ, तू ही मेरा सैया है, तू ही मेरा सैया है। हाँ, यहाँ को पुत्र है तोहर से हो, यार हो, भतार हो, तोरा तो खून बहा देबो मुंह से। अखने लाठी खोचाय का। ये सुनू ना। क्या कहल कमला बेला की के रे? कहू ना। हिनका कहै छी कहीं एक लोटा पानि आनि दिअ ने। अरे बाप, हाँ ये कल जुग ई के सुन रहल या है दाता दिन का ये सुनल ही अखनी तू। आइंदा हाक न कनी। बाप रे, चलू आब घर। ना गेली रे बाप। आओ। रे एक बेर कहलियौ ना, ई तोर तो हमरा पते पानी लबे ले घर में रिटो पे दबा। अच्छा ठीक छै, अहाँ नहीं आनि देब तऽ हम लऽ के पी लेबै, हमर सास हमरा पिया देत। घर में चालू। रिटो पे देब। आओ छोड़ा ना, हटा। हे तू ही मेरे से हो। बाप रे, होगा होगा सब कुछ होगा, होगा होगा सब कुछ होगा, होगा। धीरे धीरे बाजू कोई सुनना ले, सुनना ले कोई सुनना ले, धीरे धीरे बाजू कोई सुनना ले, सुनना ले कोई सुनना ले। सुन लिया हम, सुन लिया हमको किसी से डर नहीं, इसे बहू के करो से कम नहीं। सुन लिया हम, सुन लिया। अलके के बारे में कीली आई हम अपना साये से मिली। ट्रिंग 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 ट्रिंग। ए, क्या हो गया? तू जे नाच हमरा देखाबै छै या तोरा सन सन महिला के कते हम जे छठ घाट पर नचे न छियै, आ तू जे हमरा नाच देखाबै छै, अखनी हम फरिया लेबौ, फरिया लेबौ हम। हौ, कतला टाट के तोड़ने छ? टाट टूटौ चाहे फरक टूटौ, लेकिन हम प्यार सफल न हुए देबौ त न हौ। हुए देबौ। तू हटे ला कह छ? हे? जा ना तू अपन राह न दलान पर। दलान पर? हाँ, तोरा हौ। बाप के घर हौ रे। त हमरा बाप के नहीं त तोरा के है। करबे त हम दुनू के मिलन न हुए देबौ। हो के रहते। रुक, फोन आबि गेलै, रुक, हम ई फरिया में दे। तोरा तो बात करे फोन ने। आबैत रहता झूठे। आय, समझी के है, चोंगापुर के चोंगा लाल समझी के। हेलो, की समझी? की कहलियै? अरे बाप, ई तऽ बड़का हादसा भऽ गेलै यौ। अहाँके बहू रहि गेल, डेढ़ टाका बढ़ा दियै। 50,000 सेहो वापस लिए ला रहलियै हँ। बाप रे बाप, रे रे कपूत न रह, रे कपूत न रहा। जे हो जे चोंगापुर के चोंगालाल 50,000 देन छलै तोरा बियाह खातिर, सेहो वापस लिए आ रहलै हँ। तऽ ओकरा दबहक नहि वापस। सरकार एहन बात नहि करियौ, हमरा बेटा के बियाह नीके नीके हुए दियौ, बुझली? हम जे वचन देली हन बात पर गौर करियौ। राखू, हम आ रहलियन फरियावे ला की रिश्ता खत्म कर देबै। अरे बाप, ई तऽ अहिना रिश्ता खत्म हुए वाला है, एहन काज नहि करू। राखू राखू, अखनी हम जिंदगी आ मौत के बीच लटकल छी, बीज मत धार में। छोड़बौ नहीं हम। समझी। खून बहा दो। है निकाल हाथ। समझी। निकाल हाथ ना। है हे निकाल यो घर से समझी बाहर। यो। निकाल दोनों प्राणी, निकाल घर से यो बाहर। समझी। ए हटू ना, निकाल घर से बाहर। यो निकाल। समझी यो। निकाल, आज रहे नहीं देबो हम घर में। चोंगापुर के ए, चोंगालाल हट ना। छी। ए चोंगापुर के चोंगालाल। चोंगापुर के चोंगालाल। ओ समझी, इधर आ, इधर आ, इधर आ। की बात? हाँ उतरू ना जल्दी। की कोनो बात? जरूरी बात करे के, उतरू ना। उतरै छी, उतरै छी। बाप रे, की कहूँ, हम तऽ अपने छी परेशान। धरू ना यो। हाँ कहू, कहू। बैठू, आराम से बात करे के। कहू, की बात? रिश्ता हम तोड़बावे ले अयली हन। रिश्ता तोड़बाबै लए एलियै हन? हाँ। केहन बात करै छियै? पिछला बेर हमर बेटाके शादी लॉकडाउन के वजह से रुकल रहै, आ एहि बेर अहाँ किया कहै छियै जे तोड़ि देबै रिश्ता? हमर जे बेटी है ना, हँ, ओकर माय भागि गेलै। गांव के छौड़ा सब कथी करके, हँ, एगो बंठा छौड़ा है ना, ओकरा साथे भागि गेलै मौगी। बंठा छौड़ा संगे भागि गेलै? हाँ। केहन अहाँके कनियाके रंग रूप है आ कोन कपड़ा पहिरने है? हरियर साड़ी पहिरने छलै। हरियर साड़ी? बंठा छौड़ा या हरियर साड़ी, बात पूरा मैच कऽ रहल हन। समझी? हाँ बोलू। उठि कऽ एहि माहे जे टांग घुसाउ घर के अंदर आ देखियौ झाँकि कऽ, ये है अहाँके घर वाली है। देखू तऽ, टांग घुसाउ ना। नहीं, बाहर से नहीं देखे, केवाड़ी में जाके है। केवाड़ी माहे जेबै? हाँ। अरे उ तऽ केवाड़ी के किल्ली लगा देने है अंदर से, आ ओतऽ पर गाना दुनू गा रहलै हन। डाल के केवाड़ी के किल्ली, आज से संगे मिली, टिंग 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 टिंग, से संगे मिली, टिंग टिंग। यो। आय? हमरा कथी देखावे ले लेलियन यहाँ? कथी? कथी देखावे ले कहलियै? अरे वएह ने कहा कहि रहल छी कि ई बात अंदर में भऽ रहल है हन नाच ड्रामा, ताहि दुआरे देखियौ झाँकि कऽ आउ। चोली के नीचे क्या है? चोली के नीचे, चोली के नीचे क्या है? चोली के नीचे। आउ, चोली आउ, में चलू। दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा, चोली में दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा। देखियौ, देखियौ, साँप के जोता खेला रहलै हन आ अपना सब दुनू छै सफेरा बनल, खाली बीन नहीं है बीच में, नहीं तऽ दुनू जे है नचहो लगै है बीच बीच में। देखियौ। आई सुहाग वाली रतिया, हिली आई खूबे रात खटिया। देख लियौ, खटिया से हिलावे के बात कर रहलै हन। खटिया के तोरी ना बलम जी। हमर जे है ठोकल ठाकल खटिया के ई तोड़त, बर्दाश्त नहीं। तोरी ना बलम जी। अगर खटिया टूट गेलौ तब हम तोरा देखा देबौ, समझी? हाँ। देखू आँख फाड़ कऽ, ई जनाना यहाँ के है, देखू पूरा निगाह का रा कहीं ना घोग उघारे रे। किया उघारते हमर कन्या घोग है? किया ककरो मुंह देखेते हो? रे तऽ देखेतै नहि तऽ फेर केना होतै? ए भरि गौआ के बजा के नहीं ना मुंह देखा, मुंह देखा के नहीं रहता। हमार बहू के मुंह देखेला किया है तो? समझी? हाँ। एना बात नहीं मानत, बुझली? चलू, केवाड़ी के किल्ली तोड़ कऽ ढुकि जाइ छियै घर में। आइ देखे छियै केना किल्ली तोड़े छ। ए अखने तोरा बुझाबै छौ रे। नाच चुप करे, नाच करे ला बहू के होय हौ, अखनी मुंह देखाबै ला ना आय। लाज लागे हमरा कन्या के। लाज लगै हौ, अखनी देखाबै छियौ। हाँ, ऐसे पहले कोई उ किल्ली तोड़े तो ऐसे पहले हमरा दोसर किल्ली तोड़क चाही। जय हो अलबटहा बाबा। लग जा गले दिलरुबा, आ लग जा गले दिलरुबा। नहीं नहीं नहीं, ये मैं आपका अमानत आपको सौंप रही हूँ। मैं हूँ शादी शुदा जनाना, मैं हूँ शादी शुदा जनाना, मेरे पास न तुम आना, मैं हूँ शादी शुदा जनाना। हाँ। देखलू गौर से, गौर से देखू, यहाँ छौड़ा है आ यहाँ जनाना छौड़ा के है। नहीं चिन्है छियै। हे? कहियो ने घूंघट उठाबे। ए, घूंघट उठाओ, उठाओ, ई देखताथिन। तू छोड़ दे ओकरा। आरो तू कथी कोली के। हे? इहे लोग हमर मौगी है। यह मौगी? देखो, अखनो अहाँ कंफ्यूज छी। ठीक नहीं से नहीं, इहे है। ठीक से गोगू घोगू घारि के देखू, देखू ठीक से। नहीं, इहे है। अहाँ केहन छलियै? अहाँ के बेटी से हमरा बेटा के बियाह छलै हुए वाला, आ से जे है अहाँ चलि एलियै हमरा बेटा संगे हमर पुतहु बनि कऽ, ई कोन बात भेलै? तऽ अहाँ के दामाद तऽ हम रहत। कोनो अहाँके बेटा संगे बियाह दान कऽ के एलियै? हिनका तऽ हम पहिने कह देलियै कि हम हैं शादी शुदा जनाना। ये अहाँ पहिले कहाँ हमरा बतेलू? ई तऽ सुहाग रात के दिन में अहाँ के बतेलू। आहा, सुहाग रात में कोनो झूठे बजै छै लोग कि साँचो बजै छै? हम तऽ ई घर देखे आयल छलहुँ हँ कि हमरा बेटी के सुख हैत कि नहि घर में, तैं हम घर देखे आयल छलहुँ। ई मुड़ी मचरा हमर सैं ई दाल बूट बेचैया, भूजा बेचैया, आ बूट बेच बेच के ई तारी पियैया। हमर गप एकटा मानबे नहि करैया। हम अपना जुआन बेटीके भसायब एहिसँ नीक हम कहलियै कि जाइ छी अपन घर दुआर देख अबै छी, ताहि लेल हम ई खेला कैली। आ देखियौ तऽ कते ई मुँह बने छलैया बियाह करला जे एकरा बूढ़ा जुआन सेहो नहि सुझलैया। आँ नहि कहै छै घर पर खर निया। हे तऽ कनिया। घर पर खर निया आ रोड पर चार बेर के ढेकरै छी। चल मर्दबा। समझी, अहाँ चुपू, पहिले ई मौगी के घर ले जा दी, तकर बाद में बात करब अहाँ से। बात कर मर्दबा, भले आदमी जकाँ हम किस्ती पर हम लोन उठा के ना, ना, तू चल पहिले हमरा पचास साथे। हजार रुपया, सुन न रे, ना, 50,000 पहिले तू रुपया चल। देने छलियै बस से तहसील के ला, ओकरा से हम बेटी के बियाह नहीं करबै घर में। रे सरबा, ये सरबा, बाबू, अब कथी ले तू कानै छै रे? हमर बियाह नहीं भेलै, लोक चल गेलै मर्दाबा। बियाह होतौ आ तऽ वएह जन्म में तोरा बियाह होतौ, वएह जन्म में। ई आयल 50,000 रुपया तू जे गमा देले, घर में लक्ष्मी आयल आ से वापस जा रहल हन, आ तू कहै छै जे शादी हमर नहि भेल। आब झाँक, दोसरा बहु देख बाबू। तरस। बाबू, हे, जकरा से सेट केने चलक ओकरे फेर बात चलाबा। आब तोरा जे है कुतिया नहि पूछतौ, पिलिया कुत्ती नहि पूछतौ तोरा। रह कुमारे, चिठिया का बम फाड़ के कर अब अगला कहीं के देख लेलिए। सब्सक्राइबर बाबू, ई कपूत न रहा के पिछले बेर शादी रहिए फिटिंग केने, लॉकडाउन के कारण नहीं शादी भेलै, शादी रुक गेलै। आ एहि बेर देखियौ, जे लड़की से एकरा शादी होतै तेकरे माय के उठा के लऽ। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।